अच्छा ले जाब हो रोटी पेपसी चाचा गोल बोल चाचा ले जाय जाब धक रे धक रे धक बाप रे कलेजा सुखा गेलै आ कोइ नहि घरसँ बाहर अछि। एहि लॉकडाउनमे कहलियै घरे बेच देबै तऽ जल्दी बिक जायत, पैसे नहि छै ज्यादा गाममे। आ लऽ जाब अहाँ जाउ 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 जाउ। केहन नीक चाउ चाउ, हमर विराट नगर फैक्ट्री घर चाउ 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 ले जाब अहाँ। ठंडा ठंडा कुल कुल पेप्सी फ्रूटी। धिया पुतो के बाजार खसि पड़ल छै, एकोटा नहि बहरै छै। एहन एहन सामान घर के के पठा देता? देखा तऽ छोट छोट माल करै छै चाचा। देखा तऽ गोल मोल देखा, बड़ी नीक चाचा छै, मर मसाला स्वादिष्ट भोजन। बाप रे बाप हो, हमरा तऽ बड़ी समस्या, एको टका के बिक्री नहि। ऐसा बढ़िया तऽ हम वही चौक पर अपन बेच लै छलहुँ आ चलि जाइ। बाप रे, कथी लए ओते हल्ला करै छी से कहू? चलू ने, ओतऽ चाउ वाला आयल छै, हमरा कीन दिअ ने। बाप रे, जेना बुझि की पड़ै छै लॉटरी लागि गेलै। एते हंसी खुशी तऽ हम कहियो ने देखने रहू। चलू ने जल्दी। बाप रे, चाचो खेबै ये लॉकडाउन में? चाचो ताचो खेबै, पेट तेट खराब हेतै। ओहो लए कहतै कि लोग अड़ोसिया पड़ोसिया जाय के राम खेलन परिवार के फल्ला भए गेलै। कुछो नहि हेतै, पहिले चलू ने, हमरा कीन दिअ चाउ चाउ। एह भगवान, के छै ना तो लग पास में दुकानो नहीं छै, के छै चाचो? बेचै ले आयल छै एकटा बुढ़बा ओतऽ। कहाँ छै? ओतऽ बैठल छै, बहुत दूर मे छै, चलू ने। सब बेचल छियै हो बा। अरे बाप रे बाप, ओ ये लॉकडाउन में तू कथी ले कुछो कुछो लए के आबै छ टोल पर? तो बात नहि बुझल, गरीब आदमी धिया पुता लॉकडाउन में भूखे मरे छै। राति कनि अलगे रहू ना। ना, हमरा आरके ठीक है। लॉकडाउन छै, कोरोना वायरस छै आ सटि के चलि जाइ छै बुढ़वाला। कोनो बात न बा, अथवा हमर शुद्ध छौ। कोन चाचा छै ई? उठा के देखाबे तऽ। गरीब घर के ए अखनी सिचुएशन- बीमारी बुझै छै गरीब, करुणा बुझै छै गरीब आ धनी से नहि कहलियै। अलगे रह, अलगे। धिया पुता के पाले में अखन बाप देखी सामान सब एते महग भए गेल छै ने। हम तऽ अखनियो हरेक माल 10 टका ही दै छलियै 8 दिन पहिले, अखनी 100 रुपैआ बेचै। 100 रुपैआ एकटा चौचा। ए की मान के जा, धिया पुता बड़ गरीब छै तऽ सबके निमाह पैतवाल रम खेलने उठेता। 95 टका खरीदे छै जे कहै ओते छै, महग के नहि भाव खा चाचो। नहि, हमरा कीन दिअ गो गोल मोल। देखै छियै। चाह ने हे, बाप रे, यहाँ के तऽ मलारे की न की रहैया, बुझलियै ना? आइ काल्हि के लड़की सब हे यो ठंडा बाप पियैत रे, रहै हम छै। तऽ इहो लेबै, इहो कतऽ कीन दिअ देखबै हमरा। नहि हेतै लॉकडाउन में। जे जे देखै छियै से से एते जी के पातर नहि बनाउ। लॉकडाउन में छै, कोरोना वायरस छै, कनि भास से काम करू। पाइनो बाप रे, कीन ताइनो दिअ हमरा, पाइनो छै एकदम गो। ठंडा कुल कुल। पाइनो हमरा कीन दिअ। पाइनो ले। पाइनो कीन देबै, उ ठंडो कीन देबै। 80 टका बोतल अखन दै छियै। या दाम सुनै छियै दाम? देखी तऽ अखनियो नहि कमेबै तऽ हम कहिया कमेबै? कहै छै धिया पुता गरीब छै, एकर ए देश के उजाड़े पर लगल छै। इएह 8 दिन से मन परिये बेचै छियै, नहि तऽ पहिने कतऽ मन परिये बेचै हे छै, मन सुनू ने, परिये हमरा बेचै। कीन दिअ ने ओ जल्दी। या ने सुनऽ तऽ। हँ, कह ने, कान ओतै छै। तुरंत सब निकालियो। फ्रूटियो ओ सब कथी ला निकालै छौ? ओ तऽ सर में के राख। पेप देखै छ ने, ई पेप लगा के मुंह देने हाँ, धरि के दै में छै। बड़ा खराब हे आदमी तऽ है। हिनका समझेबै लेबै ने। हम कि तू यहाँ लेतै? कनिया लेतै। राख ना। ठंडा छै अखनी। अते जे राहत बांटलकै सरकार, हँ। तोरा सबके कुछो देलका कि नहि देलका? 15 किलो चाउर, 2 किलो दालि आ 1 लीटर तेल आ 1 किलो नून। ओहिमे मगर सोयाबीन नहि देलका? हँ। नहि, हमरा गाँव पहिलका मे सोयाबीन नहि देलकै। कोन गाँव पलका पड़ै छ? ए ये ये ई विष्णुपुर गाँव। विष्णुपुर गाँव पालिका? हँ, खूब। अरे ओहिठिना तऽ हमर एकटा पार्टनर छै, फोन केने रहै, 2 किलो दालि देलकै, 2 किलो तेल देलकै, 15 किलो चावल आ 1 किलो नून। कहलियै यौ और सामान तामान नहि देलक कुछो? तऽ कहलियै कुछो ने। नहि, वएह बहुत देलकै, लोक दे जाय जाय करै छै डनलक मे। बाप रे बुझबे बाप। नहि करै छी। आ ओते कहै छलै दोहरा के देतै, से कहिया देतै? आबि रहल छै ओहो, हमरा कहने फेरो ए नाम कए टा लिखा लेबै? चल चल, देखा तक राख नीचा मे, नीचा मे। नहि, बढ़िया छै, देखै छी। नीचा मे राख ने हो। हे, वायरस तऽ से उ मुँह बात ढाकि छै तऽ लिअ। हाथो से छुबै ए छै तऽ ए लॉकडाउन मे तू मास्क तास्क लगा के केना आबै नहि, छ? जेबी मे राख लेबा। लै छियै। हमरा आरके तऽ अपना घर परिवार में रहै छै तऽ कोनो बात नहि छै, लेकिन तोरा सबके दस दुआर ये टहलै छै। तहिना अलगे अलगे बात करै छी। वायरस एकटा बात बुझै छै, हे, वायरस देखै कोरोना के छै। फैलाबै छै। नहि, इएह मे छै, देखै छै लगल डिटोल रहै छै। साबुन से हाथ नहि धोने छौ? हँ, धोने छियै। डिटोल नहि भेटतै तऽ हे कपड़ो धोए वाला साबुन से हाथ धो लेबै, चलतै। हँ, जब धोइ 15-20 सेकेंड तक हम धोइ छियै। भरि दिन में तऽ एको दाना नहि धोइ तऽ हमरा हाथ कारी खटखट लगै छै। सामान छुबा छाबा पड़ै छै ने, हम अपने हे? धोने नहि छियै। छी। हम कहै छी एते जिद नहि करू, एकर सामान नहि एलै वाला, ई आदमी फोहर छै। हे, फेर ई कह नहि कीन देबै हमरा, हम किनै जाइ लए छी। नहि कोनो बात छै। पाइ नहि यऽ ए, ओकरा। ए, पाइ नहि पाइ यऽ। दै छियै हम, एकटा एतऽ राख। हमरा कीन देबै पहिने। हे, एकटा ओतऽ राखल। एकटा पानि के बोतल दए दे। एकटा पानी बोतल, एकटा फ्रूटी दए दे। सब तऽ ले ने, सस्ते मे तऽ ई दै छै। अच्छा, जे पाइ हेतै हम दै छियै। एकटा ठंडो दए। एकटा ठंडो लए जाउ ई। गरुआ। और कनि घुसका तू रहो, घुसका। हे तेरी माछ। अरे माछ, माछ के हाथे में राखने से माछ माछ कर छै, श्वास जेतै तऽ श्वास देने ढुकि जाइ छै। ले ले ले। और घुसका। तोरे तऽ ना कर छौ, हम एते भरि गाम बैठलियै एको। भरि गाम के लोग है बीख खा लेतै तऽ हमहूँ बीख खा लेबै, डूबि जेतै इनार में तऽ हमहूँ डूबि जेबै। नहि तो है सौंसे गाम लोग बना। सरकार जाइ छै बात कहै छै, केकरा खातिर कहै छै? ए, इएह जनता खातिर कहै छै, केकरा खातिर कहै छै? सुनै। छता के घैचा। छतो मे लगल छै। हर चीज में वायरस छै। हे उठबा तू छुपा ला दो। तऽ हम नहि छुपा। एकटा से नहि हेतै। हे सुनू ने, एकटा और लए लिअ ने। जे देखै लेबा छी, से ए। एके बेर ले, गोल गोल। लए लिअ एकटा, एकटा और दए दे। गोल गोल मोल। अरे दुलारू छै हमर कनिया, खाल पियल छलै, ओ तऽ अलग में घर लए लाबल एते दिन से हिया भए गेलै कनि समस्या। लए के चलू यहाँ। चलू, बना के खेबै की? आ एकरा राखि कऽ पहिले हाथ धोब साबुन से, तकर बाद ओकरा राख, हिया राख। अच्छा। कै रुपया भेल? हम जाइ छी। जाउ। तोहर बहु छियै ई की? तोहरे बहुत धोखा लगै छ। नहि, से कहलियै बात। की बात छै? नहि खाना झकै। नहि खेना छै। हे, ओते पैसा छै तब खाइ छै, धन सम्पत्ति के कमी छै? उ खाना छै, तू नहि खाना छ। हम तऽ तते खेना छै, तू जिंदगी में कहियो ओते बेचना नहि। हम लरम से बाज छै, तू गरम छ। हमरा नहि होइ छै आराम से बजल। तू एल हर टोल पर की करै लए? देखी। हाँ? ए वायरस से गाम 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 टहल टहल बेचै छ तू, नहि मास्क लगबै छ, नहि तू साबुन से हाथ टांग धोइ छ। जगह जगह पर बाल्टीन साबुन राखल जे कतौ धोइ लै छियै। सब बाल्टीन समेट के राखि लेलकै लोग घर के। लोग नहि राखल के। लोग बुझल छै? गाम बुलै छियै हम आ बुझबही तू ही। कै टका भेल? दूटा चौचन लेलको 200। हाँ। आ 50। ए, मिला के जोड़ा, मिला के जोड़ा। हे चल दे, 10 टका एके ढेर कम कए देबू तऽ आओर की। एके ठिना में 10 टका कम। लॉकडाउन मे ओहो नहि भेटै छै तऽ 200 आ 50 टका पानि बोतल 250 आ ओ अथी लेलको फ्रूटी, ओकर अखनी 100 टका लै छै। 20 टका के दाम छै आ एक ए एके ठिना कह ने कते भेल? लावा नहि, 10 टका कमे, 900 लावा। 900? हँ। हो, खुदरा तऽ नहि हेतै, हजारी छै छह तोरा लग। लावा ने, हमरा लग कथी नहि छै, पैदल है। रह, नाना आबै छी, एहिठिना रह, घर से नाना आबै छी। कते कला बैठल रहबै? ए तऽ ताबे जा ने, बेच के आबिह तब लए लिह, हम भगैया छियै हम। हम ही ओने से घुमै छियै, तोरा 100 टका दए देबो। तऽ जा, ओने से घुरि के आबिह तऽ 900 टका लए लिह, जा। बहिनो नहि भेल छै तऽ। ए, बहिन नहि भेल छै तऽ भाय भेल छै ने। कोनो आदमी ठीक नहि छै। आदमी ठीक नहि छियै, जा ने बेच के आबिह, दए देबै। जा, दए देतऽ, जा। पैसा रहबे नहि करै छै आ कहै छै उठौ मा चना। जा, एकटा करबै, घर में एकटा बच्चा छै, काने छलै, जा दए दियौ। चल चल आब, हँ हँ, चल चल, ठंडा पानि चल वाला छियै गो, लेतो धिया पुता के बाहरे देबो तऽ बोलियो बंद भए गेल। जा दे दोसरे बात। सुति रहल छै धिया पुता, जो। तू तऽ रहले 12 बजे दिनेमे, तू तऽ रहै छै धिया पुता के फटिया के घरमे कतै छै खिबै खातिर पैसा बचे छै। फेर कतक ना फुटबही तू हमरा एहि गाम ओहि गाम एते सस्ता काटा ना हो, देने के देने रहबा।